कहो ना बियाह के हमरो कहो ना। इएह मन तऽ जे आब की बजी या नहि बजी, की करी या नहि करी। गो भैया माँ की कही ना रे। राम राम खेलन के। कोन राम खेलन के? उ छोड़ा जे ओहि दिन एलै से आगे जकर छागर हरा गेलै। हाँ। वएह छियै? अंगना जेल रोपना ठीक गे, तऽ ओकरा ई बात बुझली जे प्रेम करने से पहिले जे छै से बियाह शादी हेतै की हेतै नहि हेतै से से बुझली तू? तऽ बुझली तऽ की बुझली से बुझना चाही ने तोरा। मन तऽ जे जहाजमे लटकि कऽ मरि जाइ, उड़ै छै जहाज ओहीमे लटकि कऽ मरि जाइ। करबै तऽ करबै। तऽ जब बुझलिही तऽ ओकरा कहली जे एना एना भए जेतै तऽ हम बियाह करब। ओ तऽ बियाह करतै ओ काल्हि। यदि ओ कहै हम बियाह नहि करबै? कहलको करबै से कहलको तोरा करबै। आँय, पहिले फोन कर, फोन कर ओकरा, कही हमर भैया या हमर माय नहि छै घरमे, से एक दैया भेट। तोरा की कहै छै? तू फोन कर, फोन कर। जल्दी फोन कर। एहि सबके मोबाइलो देने बेकार छै। सब खेला ई मोबाइलो करै छै। बड़ी नीक छै तऽ बड़ी खरापो चीज छै ई, सेहो बात बुझलियै। फोन कर ने, मुँह मुँह दिसन की ताकै छी? फोन कर ने। हेलो। हँ हेलो। कतऽ छियै? मने खेत दिसन आयल छियै गहूँम तहूम देखै लए। खेत से गेल छियै? हूँ। कोन कहै छी? हम खेत से गेल छियै तऽ बुलते टहलते एहने यऽ ने हमरा। कथी, कोनो बात छै से? नहि, कोनो बात ओहिना टहल। मम्मी आरके नहि यऽ घर पर? नहि। भाईजी आरके? कोइ नहि छै। कतऽ गेल यऽ? आँय? कतऽ? ओ छै ने, गेल छौ तऽ छकामे। ए लिअ, आबै छियै तऽ। जल्दी आउ की। हेतै हेतै, हम 2 मिनटमे चलि आबै छी। ले, राखै छी ल। लिअ, राख। फोन केली तू लेतो हमरो हम जे माय ओहिके तास चोरा के देखै छी, बुझली? की की ओ कहै छै? आब की की बजै छै आ ओकरा बियाह शादी वाला बात कहिए, एहन एहन ढंग बात भए गेलै से बात कहिए, मानै छै कि नहि मानै छै, तकर बाद की करऽ पड़तै से हम सोचि लेबै। हमरो के ओतऽ से घूर दऽ कऽ देखै छियै आ तू बात कर आ तू ओकरा बोला की कहै छौ तोरा। सब गप ओकरा कहिए। बड़ी निचेनसँ बोलेना छै अङ्गनामे। कहलकै कोइ नहि छै, कोनो बात छै कि केना की छै से तऽ आब जेबै तबे थाह भेटतै। से नहि छै ओतऽ असगरे छै। कथी लए, कथी लए बोलेलियै? सुनू ने कहै छी। तहियासँ दबाइ तबाइ नहि केलियै? सुनू ने कहै छी, सुनू ने कहै छी, बियाह करबै कि नहि करबै? ए बाप रे, बियाहमे की लगल छै? बात नहि बुझै छी। बियाह हमरो बुढ़वा छै से सेट पेट कए देने छै, सब बात विचार भए गेलै बियाहमे छै। आब बियाह पहिलेसँ हम आइए से कहै छी, यहाँ सोझे कहै छी, हमर भाय छै काटि देतै, माय छै काटि देतै, बहुत तरहके बात हमरा सुनेलियै। तब हमरा ओना बुढ़वा के रहै। ओ तऽ छै, हम तऽ कहलहुँ, बुझलियै ने? आब की करबै हम से कहू। अहाँ कहलहुँ गिरा देलक, ओ हम गिरा देलियै। अरे गिरबैमे पैसा कौड़ी चाही ने, पैसा कौड़ी नहि ने रहै हमरा लग। पैसा कौड़ी नहि रहै तब? एहिठिना नहि रहै, यहाँ भायके नहि रहै पैसा। अहाँ एहन तऽ करलियै कथी छलै हमरा से कहै छी ने? कथी लए लव करलियै? अरे ओ एकटा जवानीके बात रहै, रात गई बात गई, हटो ने, ओते ताकऽ लगबै तब हेतै। रात गई बात गई। ए सुनू ने कहै छी। बियाहके सपना आब छोड़ि दियौ, बात कहना सब आब बुझलियै। हमरो बुढ़बा छै, कहुना बात जवान कए कऽ देखा सुनी भए गेल छै, बियाहके दिन ठका गेल छै, बियाह हमरो भए गेल छै फिक्स। यहाँ अपन भायके कहियौ, मायके कहियौ, नीक घर बर ताकि कऽ ओकरा खसा दियौ, नीक घर बर ताकि कऽ जे होइए से बियाह कए लियौ, बुझलियै? तऽ कब कहू, घरमे माइयो बुझि गेल छै आ भैयो बुझि गेल छै। माइयो बुझि गेल छै, भैयो बुझि गेल छै, एहिना मारि खिबै लए हमरा बोलेलियै हँ? ऐ करै छी कतऽ? भागल कतऽ जाइ छी? भागल कतऽ जाइ छी? की बुझै छौ, अंगनामे कोइ नहि छै? ए ओहि दिना तू छागर ताकने घुरै छी आ बकरी ताकने घुरै छी। ए हम की नहि सुनै छी ओहिठाम ठाढ़ा भए कऽ? ई हमरो रे के चाल छलै जे फोन कए कऽ तोरा बोलबेलियै ओहिठाम। उड़लै कते तानि कऽ ए, ककरो अथी तऽ हमे छियै कथी केने तोहूँ छै एकटा इज्जत वाला के बेटा छी छियै ने दसना के के नहि चिन्है छै तोहूँ एकटा इज्जत वाला के बेटा छी इहो एकटा इज्जत वाला के बेटी बहिन छी लेकिन तोहर तऽ की बिगड़ै छौ तोहर बिगड़ै छौ की से नहि छै बिगड़े के बात नहि छै खेलकै बुझलह पीलकै भए गेलै नरा साथ साथ पढ़ै छलियै स्कूलमे पढ़ै लिखैमे तेजे छलै हम की कहै छै भुसकुल छलै लेकिन वएह छलै कि चाल ढाल एकर कुछ गड़बड़ छै बहुत दिनसँ तऽ गड़बड़ जे छै बहुत दिन ओहो एलियै कहै लए ओहि दिना लेकिन देखलियै दोसरे हिसाब ताहि दुआरे हम नहि कहलियै देखियौ बाद मे एलही कहै लए हँ एकर 2-3 महीना के बाद मे एलही कहै लए एकर चाल चलन पूरा एकदम गड़बड़ छलै केना के तोरो के स्कूल दए दै छै कान बात नहि दै छै मतलब तोहर ई काम नहि छियौ नहि तोहर काम नहि छियौ नहि लत पिटना के नहि छियै हमर काम तोहर कहै काम छियै तऽ नहि बात बुझऽ ने बोलो तोहर काम- घर आने बाना तोहर काम नहि छौ तोहर काम नहि छौ तोहर काम कही ने तोहर काम नहि छौ तोहर तोहर काम नहि छौ तोहर काम तोहर काम नहि छौ छियै एकर काम आँ ए कोना कहै छै हमर काम ले नहि अखनी घरे रह रह कोना कहै छै हमर काम नहि बात बुझले कोना कहै छै हमर काम नहि हे हे ढकन से कपार में कोना कहै छै हमर काम नहि की तू बुझै छी देब बदलि देबो समापन कए देबो कतौ भए गेल से बुझि ले ककर काम छै ककर काम छै हँ ककर काम छै उड़ जो ककर काम छै लाबा करा सात मरबै नहि ई कहै छै हमर काम नहि छै ये लिए समझाबै लए दोसरे से खेला छियै छियौ तोहर काम तऽ करबी बियाह एकरा सब से सब बचावल ने बजबा ने बियाह केना के करबै तऽ केना के करबी से तू से नहि सोचने रही से पहिने जे केना के बियाह करबै तब एहि बीचमे हमर बुढ़वा फिक्स कए देलकै बियाह के दिन बेरागन ठेका गेल छै ओहि दिना तऽ तू एल रही 3-4 दिन पहिले हँ तू देखली हमरा लड़का देखे गेलियै हम घर भी बढ़िया बर भी बढ़िया आइए से कहै छै एकरा बियाह करै लए कहै छै हमर बियाह काटि देतै हमर बियाह काटि देतै बिखिया देतै तऽ तू करबी कथी ने कहलियै अखनी कहलू ने हम अखनी भेलै तैयारी ताबत ओना भए गेल छै बात पढ़ल के स्कूल में तऽ 10 2000 5000 विद्यार्थी पढ़ै छै सुनऽ ने भैया कहै तऽ एहिसँ गाम समाज देश विदेश सब ने गड़बड़ हेतै सुनऽ ने भैया कहै छै गोड़ लागि कऽ कहै छै एकरा नन जा बाजारमे बढ़िआँसँ दवाइ तवाइ करऽ फेर ती बच्चा बजिते छै की? बच्चाके खसा फेर फेर ती बजिते छै कोइ नहि बुझना छै कोइ नहि बुझना छै तऽ अपनो रे तोरा औकात नहि छौ पैसा का ओकरा की पैसा हमही देबै बाबू से लए तेना नहि हेतै फंसा ई इज्जत के सवाल छै बियाह तोरा करऽ पड़तौ बिरादरी के लोग छी तोरा बियाह करऽ पड़तौ जे हालत में बियाह हँ कि नहि से बात बोल तू बियाह तऽ ओना फिक्स भए गेल ओना फिक्स भए गेल छै आइ के आइ क्या के तोरा पठा देबो तोरा घर लए जा पड़तौ उ झेल कर अपने तोर बिहान टूटते झेल कर नहि तोहर काम छौ बुढ़वा के मुँह नहि थुरल जेता आ हमरा मुँह बुढ़वा थुरल के जाइ छै मुँह ने थुरल जेता छोड़ा के मुँह नहि थुरल जेता नहि जाइ छै हमरा के मुँह थुरल 10 गोड़ा में जवान क्या के गेल छै दस गो दस गोड़ा जमान क्या के छी जमान क्या के गाम के मैजन छी जमान हमरे के बाबू हट हटबे करै छै हट मारि दियौ आ गाम के नेता छियै ने हमर बेटा हमरे बाबू मैजन छी गाम के मैंजन छौ तऽ जवान छौ तऽ मैंजन मार भैया उखाड़ दियौ मैंजन एकर बाप मैंजन छियै जवान कहियो उखाड़ लिअ कुछ कहलियै मैंजन छै एकर बाप मैंजन छै जवान छियै पहले कुछ जवाब दे ना गे एकरा ढोक घर में काल्हि भोरे एकरा बियाह बियाह ढोक ने भैया सुन ने कहै चल चल घर करबै बियाह करबी हँ, करबै सेटा जिम्मेवारी तोहर भेलो हँ, भेल। तू करबी ओना नहि क्या के पठा देबो अखनी हँ, तऽ ओना नहि क्या फुसिया के पठा देबो घर चल फुसिया बेमारी नहि करबै बियाह नहि करबै। बियाह क्या के मंदिर में बरियाती साइज के नहि बरियाती साज के नहि आब नहि रहलै बरियाती साजे वाला हमर गवा जवार सब होगा ना इज्जत प्रतिष्ठा तू नहि राखली ककरो ने इज्जत प्रतिष्ठा तो इज्जत हेरो बा हेरो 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 करबै करबै ना करबै इज्जत प्रतिष्ठा चल करते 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 चल चल ओकरा ठोक के राखबी नहि तऽ भागि जेतै भैया एक मिनट। भागि जेतै कदी चल ढोक दियो घर में ए भाग तोरा मारे जो मन नहीं निकल तू कह देना कहलिए तऽ आब क्या देखबै अब तू कहे भाई के बियाह करना कर तो ना कर बरियाती साथ कर तो कर तो भैया ना बरियाती से डील कर तो वही दिन बेरागन में क्या देती तो नहीं दिया कोई दिन वो तो ठकना छै बुढ़वा बियाह कदी वो तो जा काम करवा नहीं यही ना बरियाती तू जखनी जेबही तखनी तू भागि जेबही। चल घर चल। हेरो ना पानी